के नाम की छियै? विनोद कुमार झा भेल और हम एहि आयोजन समिति के अध्यक्ष छियै घर देवहार। मिथिला में 1.25 करोड़ पार्थिव शिवलिंग की पूजा सबसे पहिने नेपाल मिथिला में, ओहिके बाद पिछला बरख जब बात करी तो सौराठ सभा गाछी में बहुत धूमधाम से भेल छल। एहि बेर बाबा मुक्तेश्वर धाम में भऽ रहल छै। ई पूजा की केना भऽ रहल छै? पहिले तऽ घरे घरे होइ छलै महादेव के पूजा, लोक बिसरि गेल छलखिन हेँ, तऽ ई मनोज जी के महादेव ई तरह प्रेरणा देलखिन जे जे काज के लोक बिसरि गेल छथिन से काज फेर से हेबाक चाही। और मनोज जी पिछला साल 13 नवम्बर के से हुनका अगुवाई में सौराठ में भेल रहै और अहूठाम जे छै से हम कमे से शुरू केने रहियै और मनोज जी के प्रेरणा से ओ 31 से 51 गेलै, फेर 1.25 करोड़ पर गेलै। आ मनोज जी पूरा हमरा जेना अर्जुन के श्री कृष्ण के संग भेटलनि हेँ तेना मनोज जी हरदम, एकर सूत्रधार मनोजे जी छथिन, हरदम ओ श्री कृष्ण जकाँ हमरा मार्गदर्शन करैत रहलखिन हेँ आ जखन याद केलियनि हेँ तखन ओ हमरा संगे रहलखिन हेँ और तखने प्रतिफल छियै। आ बाबा मुक्तेश्वर के कृपा छनि, चूँकि ऐतिहासिक धरातल छै और हमरा सब प्रयास छै तऽ आइ बाबा देखा रहल छथिन जे देवहारो में जे ऐतिहासिक जगह छै फेर एक बेर इतिहास बनल जा रहल छै। 1.25 करोड़ महादेव बना कऽ पूजा केनाइ एक दिन में ई बहुत असंभव बुझाइ छै, कियाकि अपना सब जे छै परिवार जे छै ओहि परिवार में बहुत जगह पर 1.25 लाख महादेव पूजा बहुत आंगन में होइ छै। आ बहुत परिवार सब मिलकऽ महादेव बनबै छथिन, ताहिके बावजूदो ई जे छै सप्ताह भरि 10 दिन लागि जाइ छै। मगर एक दिन में 1.25 करोड़ महादेव बना कऽ पूजा केनाइ ई बहुत असंभव छलै। मगर ई केना सोचि लेलियै? टारगेट एक बैग नहि रखलियै, पहिले रहै जे किछुए गाम मिलकऽ 31 लाख करब, तकरा बाद फेर विचार भेलै जहन लोकके सपोर्ट भेटलै तऽ विचार भेलै जे 51 लाख करब। लेकिन सौराठ सभाके जे मनोज जी छथिन, सौराठ सभामे जे पूजा भेलै ओकर जे अध्यक्ष मनोज जी छलखिन हेँ, तऽ सौराठ सभाके पूजामे हमहूँ से पूरा सक्रिय रहलियै केंद्रीय कमिटीमे। तऽ ओ कहलखिन जे नहि, जखन 51 लाख करबे करब तऽ 1.25 करोड़ करू। आब 1.25 करोड़के टारगेटसँ कम नहि हेबाक चाही आ सब मिलकऽ जे छै एहिमे कोशिश करबै। तऽ एखनो लोक महादेवके प्रति एखुनका शुरूसँ लऽ कऽ एखन तकके लोकके महादेवके प्रति बहुत श्रद्धा छनि, आस्था छनि। आ खास कऽ मुक्तेश्वर स्थान जे छै से मिथिलाञ्चलके ऐतिहासिक जगह छै। एहिठाम पंजी प्रथा जे छै मिथिला मैथिल ब्राह्मणके से जुड़ल छै और एहिठाम बगलेमे छनि से भगवान परशुरामके तपस्थली छनि, ताहि दुआरे पहिलेसँ ऐतिहासिक जगह रहलैए। तऽ ओ कहलखिन जे एहिठाम लोक जुड़ैत देरी नहि लगतै और सएह हमरो भेल जे सहीमे अगर प्रयास कयल जाय तऽ एहिठाम लोक जुड़थिन। और आइ ओकर नतीजा छै, देख रहल छियै जे बहुत लोक एहिठाम आयल छथिन और बड़ा मन प्रसन्न अछि आ महादेवके कृपा बनि गेल छनि जे मुक्तेश्वर स्थान एक बेर फेर मिथिला फेर एक बेर इतिहास। आइ एहिठाम कतेक गाँवके लोक सब एहिठाम आबि कऽ महादेव बना रहल छथिन और कतेक गाँवके लोक दर्शन करै लए आयल हेथिन? एहिठाम लगभग हमरा अन्दाजसँ 100 125 गाँव तऽ हम सम्पर्क केने छलियै, ताहिमे 100 गाँवके लोक और दर्शन करैके लेल तऽ अनगिनत गाँवके लोक आयल हेथिन। चूँकि पूरा मिथिला के पता छै जे एहिठाम ई भव्य आयोजन भऽ रहल छै। हम अंतिम में आबि गेल छी और अपने बाबा मुक्तेश्वर स्थान के बारे में एक बेर बता दितियै। मुक्तेश्वर नाथ जे छथिन हिनकर पहिले नाम मुक्तिनाथ रहनि और एकर जे कथा छै जे भगवान परशुराम जखन अपना माता के पिता के आदेश से अपना माता के हत्या कर देलखिन तऽ मातृ हत्या के हुनका प्रति अपराध रहनि, ताहिसँ मुक्ति पाबऽ के लेल जखन हुनका कोनो स्थान नहि भेटलनि तखन ओ मुक्तिनाथ में आबि कऽ एहिठाम बगले में हुनकर स्थान छनि, तपस्थली छै जे सुतल छलैया ओहो एहि कार्यक्रम में जागि गेलखिन हेँ। भगवान परशुराम के जे तपस्थली छनि ओहो एहि कार्यक्रम में जागि गेलखिन हेँ। और मिथिलांचल के मध्य में जे हमरा सबके पंजी प्रथा अछि, आइसँ लगभग हजारों वर्ष पहिले जे पंजी प्रथा शुरू भेल से एहिठामसँ ओकर उद्भव स्थान छै। एहिठाम घटना घटलै ताहि आधार पर हरसिंह देव महाराज रहथिन, ओ पंजी प्रथा शुरू केने छथिन। ताहि दुआरे एकर इतिहास बहुत पुरान छै और कए हजार वर्ष के छै ई। तऽ बताइए देलहुँ हेँ जे सब हमरा तऽ बुझाइए सतयुगसँ लगातार ई मुक्तेश्वर स्थान अपन प्रभाव एहि धरती पर